मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँक स्वागत कर रहल छी। तहन अपन भाई के नेह सँ भरल अभिवादन स्वीकार करू। पछिला कार्यक्रम में हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे प्रभु यीशु मसीह अपन लोकक संग सेवा करैत छथि। आजुक अध्ययन में हमरा लोकनि सीखब जे आपन लोकक लेल ओ घुरि घुरि कऽ सेवा करि रहल छथि। एना कहियो कि जाहि उद्देश्यक कारणे पिता परमेश्वर हुनका एहिठाम एहि संसार में पठौने रहथि, ताहि उद्देश्यक पूर्तिक लेल ओ एम्हर ओम्हर घुरि कऽ लोकक सेवा करि रहल छथि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे महान परमेश्वर, कृपालु परमेश्वर, दयालु परमेश्वर, हे कृपा के सागर, दया के सागर, हे करुणा के सागर प्रभु, हम अहाँके धन्यवाद दै छी प्रभु जे आजुक दिन एक बेर फेर प्रभु जी अहाँ हमरा सबके अपना सन्मुख में आबे के अवसर दिलहुँ प्रभु। एहिके लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दै छी। हमर श्रोता भाई बहिन में से जे केओ बीमार छथि वा कोनो तरह प्रभु जी बीमारी सँ परेशान छथि प्रभु, हुनक परेशानी के, हुनक बीमारी के प्रभु जी अहाँ दूर कऽ दियौन। एहि छोट प्रार्थना के हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नाम सँ मांगि रहल छी, आमीन। आब हमरा लोकनि चलू अध्ययन में मन लगायब, किएक तऽ पिता परमेश्वर एहिके लेल हमरा सब गोटे के मौका देने छथिन। मुदा एहि मौका के अहूँ फायदा उठाउ आ पिता परमेश्वरक संग अपन संगति के आर बेसी मजबूत करू। एना तऽ पहाड़ी संदेशक विषय में बतायल गेल छै कि एहि संदेशक एकटा अध्याय में नहि, मुदा मत्तीक रचल सुसमाचारक के 3-4 टा अध्याय में एहि बातक ऊपर बखान कयल गेल छैक। मुदा आजुक दिन जे अध्याय के लऽ कऽ हमरा लोकनि उपस्थित भेल छी ओ अध्याय थिक 5। मुदा एहि अध्याय के कुछ पदक ऊपर हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब, मुदा जे किछु पद बचि जायत तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब। मुदा 5 अध्याय में पहाड़ी सनेसक आरंभ मानल गेल अछि। प्रभु यीशु मसीह अपन पहाड़ी संदेश में मुख्य रूपे 4 बातक ऊपर चर्चा कयने छथि। 5 आ 6 आ 7 अध्याय में हमरा लोकनि एहि बातक ऊपर विशेष रूपे चर्चा करि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि सबटा बातक ऊपर खूब ध्यानसँ अध्ययन करि सकलहुँ हेँ। हमरा लोकनि अहाँक सहायता करि रहल छी, मुदा अहाँके ओतऽसँ जे हमरा सबके एहिठाम पाती आबि रहल अछि, ई एहि बातक प्रमाण अछि कि अहाँ सब ई कार्यक्रमसँ फायदा उठा रहल छी। बड नीक बात अछि। प्रभु खूब नीक अवसर देने छथि, एहि अवसरक अहाँ खूब लाभ उठाउ। दोसर बात थिक, प्रमुख बात यैह थिक कि हमरा लोकनि प्रभुक संबंध, एना कहियो हमरा सभक संबंध जे प्रभुक साथ केहन अछि तकरा ऊपर हमरा लोकनि विशेष रूपे ध्यान दीब। एहि कारणे पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीह के एहि संसार में पठौने रहथि, जाहिसँ जे संबंध मनुख जाति के पिता परमेश्वरक संग खत्म भऽ गेल रहैक, एना कहियो कमजोर भऽ गेल रहैक, तकरा फेरसँ जोड़ल जाय। मनुख जातिक प्रति परमेश्वरक योजना, एना कहियो एहि बातसँ हमरा लोकनि नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ। प्रभु परमेश्वर बेर बेर प्रयत्न करैत छथि कि मनुख जाति कोनो तरहे हमरासँ अलग नहि हुएक। एहि के लेल प्रभु परमेश्वर पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीह के एहि संसार में पठौने रहथि आ प्रभु यीशु मसीह एहि संसार में आबि कऽ जे हुनक अभिव्यक्ति रहनि तकरा ओ हमरा सब गोटे के बता रहल छथि, मुदा जे पिता परमेश्वरक इच्छा रहनि तकरा बता रहल छथि। मनुख जाति के एकटा जे सबसँ मुख्य बात बतायल गेल छनि ओ कथा थिक कि पिता परमेश्वरक आज्ञा के ऊपर चलनाइ। हमर भाई बहिन, अहाँ कतौ रहै छी, जँ अहाँ पिता परमेश्वरक आज्ञा के मानैत रहब तऽ हम सोचै छी कि अहाँ दुनियाके कोनो कोनामे जँ रहब ओतऽ पिता परमेश्वरक प्यार अहाँके भेटैत रहत। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल में बतायल गेल छैक, अहाँ एहि संसार में कतौ रहब पिता परमेश्वरक प्रेम ओतऽ अहाँक लेल पहुँचल रहत, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। एहि कारणे ओ अपन एकलौता पूतके अहाँक लेल एहि संसारमे दऽ देलखिन जे आबि कऽ एहिठाम दुःख उठाबैक आ अहाँक लेल वा हमरा लेल अपन प्राण सूलीक ऊपर चढ़ि कऽ दऽ देख। देखियौ, एहिसँ बेसी बढ़िकऽ अहाँसँ आर के प्रेम राखत? मुदा जँ हमरा लोकनि विशेष रूपे एहि बातक ऊपर ध्यान राखब कि प्रभु अहाँसँ कतेक नेह राखैत छथि, तहने अहाँक जिनगीक ऊपर जँ अहाँ विचार करब तहने एहि सभटा बातक अहाँ ओतऽ पाबि सकलहुँ हेँ। आ जँ अहाँ पिता परमेश्वरक ऊपर विश्वासे नहि राखैत छी तऽ एहि सभटा बातक अहाँ ओतऽ नहि देख सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह चाहै छथि कि जे बात अहाँक लग अछि, जे कथा अहाँक लग अछि, तकरा अहाँ विशेष रूपे ध्यान दऽ कऽ पढ़ू आ विशेष रूपे एहि बातक ऊपर विचार करैत रहू कि अहाँक जिनगीके मुख्य उद्देश्य की अछि। कनि एहि बातक अहाँ ध्यान दियौक कि अहाँक जिनगीके मुख्य उद्देश्य की अछि। की अहाँ एहि संसारमे आबि कऽ खूब पैघ पद पाबैके इच्छा राखै छी, वा खूब धनिक बनैके इच्छा राखै छी, वा खूब नाम कमाबैके इच्छा राखै छी, वा प्रभुके भक्त बनऽ चाहैत छी? ई सभटा बात अहाँक ऊपर अछि। हम ई नहि कहै छी कि धन कमौनाइ नीक नहि अछि। हम इहो नहि बाजि रहल छी कि नाम कमौनाइ नीक नहि अछि, से हम नहि बाजि सकलहुँ हँ आ बाजबो नहि करब, किएक तऽ पवित्र पोथीमे बतायल गेल छैक कि मनुखक इच्छा पूर्ति करनाइ हमर काज अछि। तहन एहिठाम एकटा बात अभिव्यक्त भऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह अहूँके चाहै छथि कि अहाँ अपना जिनगीमे सब तरहे आगाँ बढ़ैत रहू। पवित्र शास्त्रमे एकठाम लिखल गेल छै कि जेना अहाँ संसारिकतामे आगाँ बढ़ि रहल छी ओही तरह अहाँ प्रभुमे आगाँ बढ़ू। एहि बातक अहाँ एना बुझि सकलहुँ हँ कि जेना पवित्र शास्त्रमे बतायल गेल छै कि अहाँ जेना सब बातमे, अर्थात पवित्र शास्त्रक बातमे, आत्मिक जीवनमे आगाँ बढ़ि रहल छी, एहि तरह अहाँ सब बातमे आगाँ बढ़ैत रहू। ई बात पवित्र पोथी बाइबिलमे बड नीकसँ दर्शायल गेल छैक, बड नीकसँ अभिव्यक्त कयल गेल छैक। बड नीक आ मजबूत रहब एहि बातमे कोनो सन्देह नहि थिक। जँ अहाँक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संग नीक अछि, जँ अहाँक सम्बन्ध प्रभुसँ अनुग्रहित अछि, एना कहियो जँ अहाँ प्रभुक संग अनुग्रहमे रहै छी तऽ निश्चित रूपेण अहाँक सम्बन्ध प्रभुसँ नीक होइत, एहिमे सन्देह नहि थिक। ओहि सभटा बातक धार्मिकताक पूर्ण होयबाक लेल एहि संसारमे प्रभु यीशु मसीहके आगमन भेल रहनि। एहि बातक हम बेर बेर दोहरिया रहल छी, किएक तऽ अहाँक जायसँ याद रहैक कि प्रभु यीशु मसीहक आगमन एहि संसारमे किएक भेल रहैक। प्रभु यीशु मसीह चाहैत रहथि कि जे केओ एहि संसारमे छथि हुनक जीवनमे शान्ति रहनि। रोमियोक पोथी तकर 8 अध्यायके 3 आ 4 पदमे जँ अहाँ ओतऽ अहाँके लग बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हँ। ओतऽ बतायल गेल छै कि प्रभु यीशु मसीहक आगमन मनुख जातिके शान्तिके लेल भेल रहनि। प्रभु यीशु मसीहके पहाड़ी संदेशमे एहि बातक दिस विशेष सांकेतिक चिन्ह बतायल गेल छैक। मसीही जिनगीमे पहिने कहियो नहि बतायब, किएक तऽ अहाँ जँ मसीह जिनगी पहिनहिएसँ जी रहल छी तऽ हमर उद्देश्य अहाँके लेल इएह अछि कि अहाँ मसीही जिनगीमे आर मजबूत बनैत जाउ। कतेक लोग ई सोचैत छथि कि हम तऽ मसीही छी, मुदा हमरा कोनो बातक सीखऽके जरूरत नहि अछि। तहन हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहै छी, अहूँके सीखैके जरूरत अछि आ हमरो सेहो सीखऽके जरूरत अछि। मुदा हमरा लोकनि जँ अपन गुरुके एना कहियो जँ अपन पवित्र आत्माके पुकारैत रहबिक तहने हमरा लोकनि सभटा बातक सीख सकलहुँ हँ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि अहाँक सबसँ नीक आ पैघ गुरु के छथि तऽ पवित्र आत्मा छथि। पहाड़ी संदेशक मुख्य उद्देश्य अछि परमेश्वरक राजक स्थापना कतौ मनुख जातिके द्वारा नहि, मुदा परमेश्वरक द्वारा भऽ सकैत अछि। मुदा पहाड़ी संदेश एहि बातक अभिव्यक्त करि रहल अछि। पहाड़ी संदेशके मुख्य उद्देश्य इएह रहनि जे मनुख जातिक हृदय प्रभुक दिससँ जे फिर गेल रहैक, एना कहियो खत्म भऽ गेल रहैक, तकरा ओ फेरसँ जोड़ैत। संदेशक चारू मुख्य उद्देश्य जँ देखबैक तऽ अहाँ एहि तरह तकरा पढ़ि सकलहुँ हँ। विषय वस्तुक सम्बन्ध परमेश्वरक राजसँ स्वयं अछि, तकरा अहाँ मत्तीक रचल सुसमाचार तकर 5 अध्याय आ 1 पदसँ लऽ कऽ 16 पदमे देख सकलहुँ हँ। दोसर जे उद्देश्य रहनि, विषय वस्तुक सम्बन्ध परमेश्वरक व्यवस्थासँ बड स्पष्ट रूपे अछि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 5 अध्याय आ 17 पदसँ लऽ कऽ 48 पद धरि। विषय वस्तुक सम्बन्ध परमेश्वरक राज और हुनक धार्मिकतासँ अछि तकरा अहाँ मत्तीक रचल सुसमाचार तकर छठम अध्यायमे देख सकलहुँ हेँ। परमेश्वरक सम्बन्ध आ हुनक राजक बढ़ोतरीसँ अछि, मत्तीक रचल सुसमाचार तकर सातम अध्यायमे। एहि तरह हमरा लोकनि ओहि चारिटा बातक देखलहुँ हेँ जे पहाड़ी सन्देशक लेल विशेष रूपमे प्रयुक्त कयल गेल छैक। विषय वस्तुक सम्बन्ध परमेश्वरक राजसँ अछि। एहि भीड़क देख कऽ ओ पहाड़क ऊपर चढ़ि गेलाह आ जहन ओ बैस गेलाह तहन हुनक शिष्य लोकनि हुनका लग आबि गेलनि। तहन ओ अपन मुख खोलि कऽ हुनका सभके ई उपदेश दिअ लागलनि। मत्तीक रचल सुसमाचार तकर एक अध्यायमे इहो बातक अहाँ देख सकलहुँ हँ आ पाँचम अध्यायके एक पदसँ लऽ कऽ दोसर पदमे एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। मुदा एहिठाम जे पहिल बात थिक ओ थिक जे मनुख जातिक प्रथम काज छनि प्रभुक लग औनाइ आ तहन दोसर काज छनि प्रभुक वाणीक ऊपर श्रवण करनाइ अर्थात हुनका सुननाइ। अर्थात जँ अहाँ परमेश्वरक वचन सुनि रहल छी आ मानतैये नहि छी तऽ एहिसँ कोनो फायदा वा कोनो लाभ अहाँक मित्रवर नहि होइत। हमर भाय बहिन, हम अहींसँ कहै छी जे कनि एम्हर ओम्हर ध्यान नहि दियौ, एम्हर सुनू जतऽसँ हम अहाँके बता रहल छी। आ जहन केओ प्रभुक लग आबि गेलनि, एना कहियो जे केओ प्रभु यीशु मसीहक लग आबि गेलनि हुनक वाणीके सुनि कऽ, प्रभु यीशु मसीह हुनका अपन डौढ़ी परसँ कहियो नहि भगौथिन, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहिक लेल संसारमे आयले रहथिन कि सब मनुख जातिके उद्धार भेटैक। प्रभुक संगतिमे मजगूतीसँ जँ अहूँ आगाँ बढ़ि रहल छी तऽ अहाँ धन्य मनुख छी। धन्य ओ छथि जो मनक दीन छथि, किएक तऽ स्वर्गक राज हुनके छनि। मत्तीक रचल सुसमाचार तकर पाँचम अध्यायके तेसर पदमे ई बात बतायल गेल छैक। आजुक सन्दर्भमे जँ एहि बातक ऊपर विचार कयल जाय तऽ अहाँ पयबैक जे सब प्रभुक विश्वासमे बड्ड कमजोर भऽ गेल छथि। किएक ने ओ अपना आपके विश्वासीय कहै छथि, मुदा हुनको विश्वास प्रभुमे आजुक दिनमे आजुक सन्दर्भमे कम भऽ रहल छनि। मुदा ई बात बड्ड खतरनाक अछि। जँ अहाँक विश्वास प्रभुमे कम भऽ रहल अछि वा जँ अहाँ प्रभुक विश्वासमे कमजोर भऽ रहल छी। एहि बातक विद्वान लोकनि कहैत छथि कि अहाँ प्रभुक विश्वासमे कमजोर नहि बनू। दोसर कुरन्थियोक पोथी तकर छठम अध्याय आ दसम पदमे एहि तरहेँ बतायल गेल छैक। एना तऽ गरीब छथि मुदा बहुत लोकक धनी बना दैत छथि। एना तऽ हम बिल्कुल कंगाल दिखाइ पड़ैत छी मुदा हमरा लग तऽ किछु नहि अछि। एहिक बादो हम बहुत राखैत छी। देखियौ एहिठाम कतेक पैघ बात हमरा लोकनि एहि पदमे सीख रहल छी। प्रभुक दास प्रभु यीशु मसीहक विषयमे एहिठाम कहै छथि कि जँ अहाँक लग प्रभु यीशु मसीह छथि तऽ गरीब रहलाक बादो अहाँ धनिक छी, बीमार रहलाक बादो अहाँ निर्मल छी आ सब तरहसँ दुःखमे पड़लाक बादो अहाँ शान्तिके राजकुमार छी। देखियौ कतेक पैघ बात एहिठाम हमरा लोकनि एहि पदमे सीख सकलहुँ हेँ। एहिठाम आत्मिक धनक विषयमे बतायल गेल छैक। कोनो एहि बातक शारीरिक या भौमिक के रूपमे दर्शायल नहि गेल छैक। किएक तऽ बहुत केओ एहि पदके पढ़ि कऽ शारीरिक रूपे देखैत छथि वा सांसारिक रूपे देखैत छथि। हुनकासँ हम कहबनि कि एहि पदक अहाँ सांसारिक रूपे वा भौमिक रूपे नहि देखू, मुदा एहि पदक अहाँ आत्मिक रूपे देखियौक। पाँचम अध्याय के पाँचम पद में एहि तरह बतायल गेल छैक, धन्य ओ छथि जे शोक करैत छथि, ओ सांत्वना पायत। पाँचम अध्याय के चारिम पद में धन्य ओ छथि जे नम्र छथि, किएक तऽ ओ पृथ्वी के अधिकारी बनताह। पिता परमेश्वर अहाँके पृथ्वी के अधिकारी बनाबैके इच्छा राखैत छथि। जँ अहाँ पृथ्वी के अधिकारी बनैके इच्छा राखैत छी तऽ अहाँ नम्र रहू, विनम्र रहू आ दीन रहू आ दोसराक दुःखमे दुखित रहू। ई बात पिता परमेश्वर अहाँके सिखाबै छथि। धन्य ओ छथि जे धार्मिकताक लेल भूखल और प्यासल छथि, किएक तऽ ओ तृप्त कयल जेताह। मत्तीक रचल सुसमाचार तकर पाँचम अध्यायके छठम पदमे एहि बातक बतायल गेल छैक। आउ एक बेर हम आर एहि पदक पढ़ि रहल छी, धन्य ओ छथि जे धार्मिकताक लेल भूखल और प्यासल छथि, किएक तो तृप्त कयल जेताह। एहि संसारमे दू तरहक मनुख होइत अछि। एहिठाम जाहि वर्गक मनुखक कथा कयल गेल छैक ओ अछि प्राकृतिक रूपेँ धर्मी मनुख आ प्राकृतिक रूपेँ भूखल मनुख। मुदा एहि संसारमे आजुक दिनमे बहुत लोग एहन छथि जे परमेश्वरक प्रति नहि मुदा संसारक प्रति विशेष भूखल प्यासल रहैत छथि। हम अहाँसँ कहब, हे हमर भाय बा बहिन जे अहाँ थिकहुँ हेँ, एहि तरहक लोभमे प्रलोभनमे पड़ि कऽ अहाँ परमेश्वरक प्रेमसँ अलग नहि रहू। ई बात हमरा लोकनि अहाँक लग पहुँचा रहल छी किएक तऽ ई आज्ञा प्रभु यीशु मसीह के अछि। धन्य ओ छथि जिनक मोन शुद्ध छनि, किएक तऽ ओ परमेश्वरक देखताह। मत्तीक रचल सुसमाचार तकर पाँचम अध्याय के 19म पदमे एहि बातक बतायल गेल छैक। धन्य ओ छथि जे धार्मिकताक कारणे सतायल जयताह, किएक तऽ स्वर्गक राज हिनके छनि। मत्तीक रचल सुसमाचारमे अहाँ एहि बातक पाँचम अध्याय के 10म पदमे पढ़ि सकलहुँ। धन्य ओ छथि जहन हमरा कारणे ओ सतावल जेताह आ लोक हुनक निन्दा करतनि और तरह तरहक कथा करतीक। मत्तीक रचल सुसमाचार के पाँचम अध्याय के 11म पदमे ई बात लिखल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि पदक पढ़ि कऽ सीख सकलहुँ हेँ। नून आ इजोतक बखान प्रभु यीशु मसीह कहलनि, मुदा परमेश्वर कहलनि कि एहि संसारक अहाँ नून थिकहुँ हेँ। जँ नूने अपन सवाद खतम कऽ लेत तऽ कोनो वस्तुके कोन चीजसँ नमकीन कयल जेतैक वा नूनगर कयल जेतैक? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। तहन अहूँ पद 13 आ 14 देखब तऽ नीक रहत। अहाँ धरतीक नून थिकहुँ हेँ, मुदा जँ नूने अपन स्वाद गमा देत तऽ कोनो वस्तुके कोन चीजसँ नूनगर कयल जेतैक? ओ कोनो काजक नहि अछि। एना कहियो ओ नून कोनो तरहक नहि अछि, कोनो बातक लेल नहि अछि। एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ पाँचम अध्याय के 13म पदमे। तहन एहि तरहक मनुखक विषयमे बतायल गेल छैक कि ओ मनुख परमेश्वरक राजाके योग्य नहि छथि। अहाँ संसारक इजोत थिकहुँ हेँ। पहाड़क ऊपर बसल नगर नहि लुका सकैत अछि। ई बात पाँचम अध्याय के 14म पदमे बतायल गेल छैक। आउ हम एक बेर आरो पढ़ि दैत छी। अहाँ संसारक इजोत थिकहुँ हेँ। पहाड़क ऊपर बसल नगर नहि लुका सकैत अछि। प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करऽवला जगतक इजोत छथि। अहाँ आब जगतक इजोत थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ ध्यान राखियौक, एहि बातक अहाँ नहि बिसरियौक। जेना अहाँ तऽ एहि बातक बड नीक जकाँ जानैत छी जे नूनक महत्व हमरा सभक जिनगीमे कतेक अछि। जँ नून नहि तऽ स्वाद, एना कहियो नूनगर बिनु कानि कोनो सब्जीके, कोनो तीमनके स्वाद नीक नहि होइत अछि। एहि बातक अहाँ बुझिते छी। तहन मनुख जातिके पिता परमेश्वर अपन नून कहलखिन, एहि संसारके नूनक संज्ञा देलखिन। लोकसभ दऽ कऽ एना कहियो एना हुनका लग लऽ गेलनि जेना प्रभु यीशु मसीह चाहैत रहथि। आब जँ अहाँके लग दिया अछि तऽ की दियाके जरा कऽ अहाँ जँ नीचाँमे राखि देबैक तऽ ओतेक इजोत नहि हैत जतेक इजोत होयबाक चाही। तैँ दियाके जरा कऽ हमरा लोकनि कतहु ऊँच जगहमे राखैत छी, दीवटपर राखैत छी, जाहिसँ सभठाम इजोत हुएक। इहो बातक हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीख सकलहुँ हेँ। मसीह लोकक हम तऽ इएह कहब, सुझाव देब कि अहाँ सब जँ मसीह थिकहुँ हेँ, जँ अहाँ सब पहिनहिएसँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छी तऽ अहाँके लेल ई बात बड्ड जरूरी अछि कि अहाँ संसारके नून थिकहुँ हेँ। तैँ अपन जे अहाँके स्वाद अछि तकरा अहाँ नहि मिटाबियौक आ ताहि स्वादक अहाँ दिन प्रतिदिन आओर बढ़ाबते जबियौक। एहि बात हम अहाँसँ कहब किएक तऽ प्रभुक इएह इच्छा अहाँक जिनगीसँ अछि। प्रभुक लोकक सुझावके विषयमे बतायल गेल छैक कि हुनक सुझाव केहन हुएक आ प्रभुक लोकक स्वभाव केहन हुएक तकरो विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। अहाँक इजोत, एहिठाम देखियौ, अहाँक इजोत सब मनुखक ऊपर एहन चमकैक जे अहाँक नीक काजक देख कऽ अहाँक पिताक महिमा हुएक जे स्वर्गमे छथि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 5 अध्यायके 17 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि ताहू एहि बातक सत्यापन पढ़ि कऽ करि सकलहुँ। तहन जँ एहि सभटा बातक ऊपर विचार कयल जाय तऽ अहाँ एहि तरहक बात सेहो बुझि सकलहुँ हँ जे प्रभु यीशु मसीह जे व्यवस्था हमरा सभक देने छथि कतेक नीक अछि। हुनक व्यवस्था छनि पिता परमेश्वरक प्रेम आ मनुख जातिसँ प्रेम, आ जे केओ एहि संसारमे पिता परमेश्वरक तरफसँ भटकल छथि हुनका अपना रास्ता पर आननाइ। एहि बातक ओ मुख्य रूपे पहाड़ी संदेशमे पहिल दिन दऽ रहल छथि, एना कहियो आरम्भेमे दऽ रहल छथिन। प्रभु यीशु मसीह एहि संसारमे कोनो मनुख जातिके नष्ट करबाक लेल नहि, मुदा हुनका मजगूत बनेबाक लेल आ पिता परमेश्वरक राजमे प्रवेश कराबै जोग बनेबाक लेल आयल रहथि। वएह यीशु मसीह आजुक दिन अहाँसँ आह्वान करै छथि, अहाँके शोर पारि कऽ बजाबै छथि कि हे हमर बेटा बेटी, हमर धियापुता, हमरा लग चलि आउ, किएक तऽ हम अहाँके स्वर्गक राजमे लऽ जायब, हम अहाँके अपना राजमे आनब। तहन किएक नहि हमरा लोकनि हुनक कथाके सुनि कऽ, हुनक स्वरके सुनि कऽ हुनका दिस जाइ? एहि बातक ऊपर अहाँ कनेक विचार करियौक। देखियौ प्रभु यीशु मसीह अहाँसँ की सब एकदम कतेक नीक सब बात सिखा रहल छथि। किएक तऽ एहि बातक घोषणा ओ स्वयं 17 पदमे कहि रहल छथि। 18 पदमे एहि बातक अभिव्यक्ति भेल छनि जे स्वयं प्रभु यीशु मसीह कहै छथि कि अहाँ तऽ संसारके इजोत थिकहुँ हँ, अहाँ तऽ संसारके नमक थिकहुँ हँ। देखियौ कतेक पैघ पैघ अभियुक्ति अहाँके लेल एहिठाम भऽ रहल अछि, अहाँके लेल भेल अछि। मुदा एहिके बादो जँ अहाँ पिता परमेश्वरक व्यवस्थासँ अलग छी तऽ हम कहब एहिमे अहीँके गलती अछि। कनिक अहाँ तमसायब नहि, हमर बातक अहाँ खराब नहि मानब, किएक तऽ हम अहीँके भाय थिकहुँ हँ, अहाँ हमर भाय वा बहिन थिकहुँ हँ, तैँ हम अहाँसँ एहि तरहसँ खोलि कऽ सभटा बातक बता रहल छी, जाहिसँ अहाँ एहि सभटा बातक खूब नीक जकाँ बुझी आ पिता परमेश्वरक राजमे आबयके प्रयास करी। नहि होइत प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट आज्ञा छनि। परमेश्वरक आज्ञामे सँ जे केओ छोटसँ छोट बातक लैत अछि ओ एना कहियो ओ परमेश्वरक जोग छथि, आ जे केओ परमेश्वरक बातके छोट बुझि कऽ छोड़ि दैत छथि ओ हुनक राजक जोग नहि छथि। एहि बातक हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ। परमेश्वरक राजमे प्रवेश नहि करताह, एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। अर्थात एहि तरह 5 अध्यायके स्थापना होइत अछि। यह थिक पहाड़ी संदेशके प्रथम संदेश। हमरा लोकनि आजुक दिन हुनका 3 वा 4 बातक जे सन्देश देने छलखिन तकरा हमरा लोकनि सिखलहुँ हँ। ओ छल अपन पड़ोसीसँ प्रेम करनाइ, पिता परमेश्वरक बातक माननाइ, आ जे किछु वचनमे लिखल छैक तकरा ऊपर चलनाइ, आ प्रभु जेना कहै छथि तेना अपना जिनगीके आगाँ बढ़ौनाइ। प्रभुक व्यवस्थाक ऊपर सब किछु होइत अछि। एहि संसारमे एहन केओ नहि छथि जे परमेश्वरक व्यवस्थासँ अलग रहैके इच्छा राखैत छथि। तहन अहाँसँ कहब कि अहाँ व्यभिचार नहि करब, केकरो अहाँ ठगब नहि, केकरो अहाँ छोट नहि बुझब, जे किछु परमेश्वर कहैत छथि तकरा अहाँ मानैत रहब। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके प्रेम अहाँके लग अछि। मुदा एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक बात अछि वा प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब। एना तऽ हमरा सब अहाँके लेल प्रार्थना करिते रहै छी, मुदा पाती जहन अहाँ लिखै छी तऽ हमरा लोकनि बड्ड आनन्दित भऽ जाइ छी। तहन पाती लिखनाइ कोनो हिसाबे नहि बिसरायब, एहि बातक हम बेर बेर अहाँके कहैत रहैत छी। आब तऽ अहाँसँ विदा लेब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके प्रेम, हुनक दया आ कृपा आ करुणा सदिखन अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।